सुन न कथी कहै छियौ हे कथी करिहे मालूम हौ जइयन तू खोलि देबू तेकरा खेतने चलि जइहे सुन न आ तोरे तब बड़का बनाबू पायल पोसि के ने तऽ हम दै छी कान के पितरिया के पेनने छी बाप आ तोरा हम ने बेच के सोना के बनाब सुन सुन कथी कहै छी सबे के खेत ने जइहे के आ धान सब चढ़ के लड़ी सब होइए के आँय? आ तब करिया के हम राजा केला हमर घर वाला कमीना है बुझली है ओहि कमीना के कमाइने नहीं सके तो तोरे बेच बेच के ना हम गहना बनबै काने नाक ने देसी पितरिया के मंगलसूत्र पहनने छी आ तू की ना तोरा हम बेचबो ना तो बढ़िया बढ़िया सोना बनाब सोना के अला हम जा खेत में चढ़ के यहाँ जा के जल्दी जा जो जो चढ़ के है जो ना जल्दी जो जकरा ने मन तकरा ने चढ़ के आई है कोनो फर्क नहीं पड़ती हमरा। बाप रे बाप, केकर बकरी है? सब हमर रहरी चढ़ गेल। ओहिमे कथी कथी रोपल छलैया? आइ कोन निर्लज्जी के बकरी है? ये निर्लज्जी, लाज नहि होइ छौ गे? जाइ छी बकरी पकड़ के लऽ जाइ। ई निर्लज्जी बेलज्जी के लाज नहि होइ छै? आँय, ई कहाँ के निर्लज्जी हवा से ई बकरी धऽ देलक हमरा आरी पर? ई गहना बनाय, जेवर बनाय तऽ हमर सब चराय। आँय, हाथ के निर्लज्जी, एखन तऽ पकड़बो तऽ लसारि दै छियौ ई चिकबा के बौ। ई केकर हथियार नहि सुन, ई हमर सब चरा देलक बकरी। लाजी बेलाजी के बकरी बानी के लाज नहि होइ छौ? चल, आ ये जाइ छी हम बान्हि के धऽ दिया। आब कोन बकरी बाली आयत, ओकरा हम अपना बेटा से बियाह कऽ देब। आ हमरा बेटा तोरा बियाह करतौ। वाह निर्लज्जी बेलज्जी, लाज नहि एको रत्ती होइ छै। देखी तऽ ई बकरी के सिखा देने है। ई गहना पहनते, मोबाइल चलते, पलंगरी पर टंगरी हिलते आ बकरी के कहते जो ओकरा खेत में चढ़ रह, तेना बाप के जिम्मेदारी रहे। ई देखी तऽ केना राक्षस लेखन चढ़ै छै। राक्षसनी बकरी वाली आ राक्षसनी ई है। आ हमरा बेटा से बियाह करा देबै जा। ई नाक में के झुलनी टुलनी पेनहत रहरी हमर सब चढ़ा देलक। आँय? चला चला, बाँहि दे हम। सब रहरी चढ़ा देलक। कोन निर्लज्जी के है से ओहिना के बकरी छोड़ दे? ई बकरी वाली अपने नहीं जाइ छै आ बकरी के छोड़ दै छै। हाँ, ई एक रति लाज शरम नहि छै। आके आबे हमरा लए बकरी छोड़ाबे, तेकरा हम तोरा रंग छोड़ा के धऽ दै छी। झोटा के केस नहि रह देबै एको रति नहि। आ न तो ई सब रहरी हमर चढ़ि गेल, एक रति लाज नहि भेलै ओहि निर्लज्जी के। ओ बेटा से हम बियाह करा देबो। आ न तो रे बोलबा है घरे रे? आय तो बोलबा ना है तो के कौन कन्या है? ओकरे काम है। चल कन्या जी, कन्या, ए सुने ना है, जुलुम भ गेलै। बेटा, कैला हल्ला करी? के है देखिए? हम लखीचान। कथी भेलै? कहलिए अहाँके कुछ मालूम ना है? नहीं। हो बा, उ बुढ़िया तो तार ठोकने है। कैला? बेली वाला काकी ना है? हाँ। वो अहाँके जे बकरी बोका है, खांसी छलैया। उधर का। हाँ। हो बा, ओकरा बुझाए है जल्दी जाओ, नहीं तो वो बेच बाच दे तू। बाबा, हमरा खांसी गया। उ कथी का है? उ जे बकरी वाली है तकरा रान पकड़ के चीर देबे। देखियो तो अहाँके कनिया हमरा बर्दाश्त दे भेल त हम भोलबा के खोजते एलिए। हमरा देखे छला? हाँ। चलू तो, कोई नहीं, चलू तो। चलू, हम देखा दै छी, चलू। आई हम जने से बुढ़िया के कह देबी। आई हम आया तो आई हम बकरी चक्कर है। कथी? अच्छा, छोटा गे, हमरा खांसी के केना पकड़ लेलकी? अच्छा, ओनी बकरी छोड़ाबे ले नाक में के कान में के दे लेबे। गे, एकरा त हम बेटा नाथ माने छलिया, आ केना पकड़ लेली हमरा खांसी के? हां। चुप, लाज लाज ना लजैली आ भैंसुर से बतियाइली। गे बाबू हमर। लाज नहीं लगत तो चल हट। मुँह संभाल के रह। मुँह संभाल के रह। हम पूछे छी, अहाँ के जगह ला भैंसी हमरा बारी ने आ हमर धान जे चढ़ गेल त हम कुछ कहली अहाँ के? त तू छोड़ देले हमरा? छोड़ नहीं देले। छोड़ अहाँ के देले। समझा के कहली ले जाओ। कहै छै जो केकरो बाड़ी में जो, हम नाक में के पेनहब, कान में के। अया तैयार बात करब, हम ओकरा बेटा जाते मानै छै। आप पकड़ ले गेल हमरा खसी के। तऽ बेटा के केना छोड़ि दै छी? तोहूँ छूट जैते। आके हिम्मत केना भेल हमरा खसी के पकड़े लागी? केना भेलो से खेत में धारा के गे? अहाँ के खेत में लगा चोरा लागी चलते। तऽ अभी हम पकड़लियो ने। पकड़ ले गेल हमरा खसी के, हम से पूछै छी। तू कहै छी चल जो। कि हमर बाबू केना पकड़ लेल? चल ना खसी के। चल, छोड़ो। छोड़ो। कलन छोड़बा? कलन छोड़बा। अहाँ के भैंसी से गेल हमरा खेत रे से लाज नहीं लागे? तोरा हम तान देबे। तान देल। अहाँ के हम कहली ले जाओ अपन भैंसी, झगड़ा नहीं कैली, मगर अहाँ के कोन कोन ले लाज लागल? तोरा लाज लग छौ, बरसे जाइ छै अथी। केना हमरा खसी के पकड़ के ले गेलियै? चढ़ा देलक हमर। देखी तऽ खोल हमरा खसी के, छोड़ो। चल चल। ए, गाड़ियो देत रहल। के मार गे आया गाड़ी पर चली। हाँ, देखियो। हम छोड़ ए, दे। ए, ए, की भेलै? कथी भेलै? खसी के पकड़ के लायल भैंसी चले तऽ बड़ निमन। ए, ए। हमरा खसी तऽ लाज शरम देख लेल। चल जाओ, तोरा छोड़ देले। ए, कथी के हल्ला है? देखी तऽ कन कोन लाज शरम लागे? ए खसी के पकड़ के कनिया, लायल। ए ए, कथी भेलै? कनिया, ये कथी कहे आके चिखवा के घर वाली? से कहै छलियै। हाँ, कान पकड़ के चीर देबा। कन कोन ए, लाज तू झगड़ा लगबै छी? झगड़ा लगबै? हम जे सुनलियो से कहबो न। गांव समाज में एना कहीं झगड़ा लगल किया हैं? उल्टे चढ़ा के गांव समाज में कोई चेहरे लेलकै तो ओकर बकरी बांध के तू बेच देबो। आही रे रे, हमर रहरी सब छेड़ गेला, छोड़ देबे? झगड़ा लगबै छी? कनिया के कनिका देखला हन। अहाँके जरा के भैंसी हमरा खेत में धान चरलकै से बड़ निमन। तो छोड़ रे दे। धान चरलै त ये रहि रहि के तू चला देबा रहरी हमरा। हो काका, सुकुमार है से नहीं देखै छह? बात हाँ, सुकुमार नहीं, है, सुकुमार है। फलाना करै छै, रे अपन नथिया बनतै, झुमका बनतै। ई त नथिया टिका नहीं बनाते, झुमका एकरे बना दे आ बेटा। पलंग पर बैठ के मोबाइल चलतै। मुसलमान के बाद झुमका दे छियै। तमीज ना। कथी देखै छी? तानू ना। रे तारू ने, तू झगड़ा करे लगबै छी रे? हे, हम झगड़ा कहाँ लगबै छियौ दादा? झगड़ा नहीं लगाबी। तू अपना घर। तू अपना घर जो ना। देख ले काकी, तू ओहू दिना हमर बकरी आनि के तू बेजत कैले हस सब सबके ताय हम छोड़ देबू से कहता। अरे रे, तोरा हम कहै छियौ खेत खरियान ये ना जे चढ़ा देती सबके। ए, हम हमर बनले ओहि दिना से आइ हम देखलियो तोरा तोरा दुनू कोई के से कह देलियो। बकरा सधवाय ले। लड़ला है, लड़ के देखैया कनी कनिया से। बकरी नहीं छोड़ू हमर अहाँ। बुढ़िया मुँह से ठेका झेल गेलै ए, हँ। के लगेले? ए, हमर माइये रहे से सही गेला, हम लगा देली ने तुली लाग गेल निमन से जा। रे बढ़िया से चुगली लगा देली के तोरा सन से आदमी गांव में रहती ना ए, सब भद्रगोल भऽ भागले भागले, आखिर हम सबके जीत लाठी गेलियै। गोल होते। अहाँ सब कथी तकै छी? जाउ ना, देखै छियै सब खेत चढ़ा देलकै यऽ। ताकै ह कथी, बुढ़बा हारि गेलै, बुढ़िया हारि गेलै। रहरी चढ़ा देलकै सब, आ ई है एकरे नहीं सब नहीं आदमी। ये हमर माई के झगड़ा केना लगा के देलकै। ई ओहि दिना बेइज्जत करे ई बेली वाली काकी, आज जेहने के तेहने नहीं। रे चल माई, तोरे चल। सन आदमी रहती गाँव में, गंभीर भऽ